केना केना करै छी तू ई ई और अब कए जय मिथिला जय मैथिली। तऽ हम आबि गेलहुँ अपन नवका ब्लॉग लए कऽ। एहि ब्लॉगमे देखाबैवला छी बहुत सारा चीज, जाहिमे सबसँ पहिले जे छै हम जायब माइक खरीदै लए आओर ओकर बाद आगूमे आइ रामनवमीके दोसरका दिन छी। एहिठाम बहुत बढ़िआँ झाँकी आबै छै, ओ झाँकियो चलू अहाँके देखाबै छी, ओकर बाद माइक खरीदै छी। ऊपरसँ देखियौ नीचाँके नजारा कते नीक लागि रहल छै। The king of the track. एलहुँ यऽ भारत मोबाइलमे, ओहिठाम खरीदलहुँ हम माइक, ई देख सकै छियै। आओर भैयाके नाम छी निरंजन झा। अहाँ सब भैयाके मोबाइल शॉपपर आयब आओर बहुत अच्छा मतलब छूट दै छै भैया। तऽ एतऽ जे छै ने मोबाइल रिपेयरिंग सब बहुत अच्छा होइ छै। अहाँ सब देखै हेबै मोबाइल सब कते सारा छै, अन्दरोमे छै बहुत सारा, काफी देख सकै हेबै। एतैयो टाँगल छै, एतैयो देखै हेबै। सेकेंड हैंड अहाँ फोन लै लए चाहै छियै तऽ भैयाके दोकानसँ अहाँ परचेज करू। आ बाँकी भैया बहुत नीक लोक छै। अहाँ एबै, अगर हमर फॉलोवर एबै तऽ अहाँके किछु छूट भेट जायत। तऽ बनल रहू हमर ब्लॉगमे। बाँकी अहाँ हमर ब्लॉगके एन्जॉय करैत रहू। आओर भैया हमरा कए देलक सब्सक्राइब, समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना। और जते भी हमर फॉलो कए के एबै, और हमर नाम छियै रोहित कुमार झा, हम भैयाके बता देलहुँ यऽ, हम अपन चैनल दए देलहुँ यऽ। अगर हमर वीडियो जे भी अहाँ सब देखै हेबै, अगर फॉलो कए के हमरा एबै आओर सब्सक्राइब कयल रहबै तऽ और हमर तरफसँ जे छै ने हरेक मोबाइलपर 2000के अहाँके छूट भेटत। तऽ हरेक मोबाइलपर अहाँ देख सकै छियै, सेकेंड हैंड जते यऽ सबपर अहाँके 2000के छूट भेटत। आओर अहाँ जे माइक लै छियै ओहोपर 100-200 के छूट भेट जायत। एकदम पूरा नया कंडीशनमे छै मोबाइल, पूरा एकदम देखै हेबै, पूरा एकदम नया छै। ये है 8 GB plus 256 GB। 8 256 छै, मात्र अहाँके भेट जायत ई 9300 रुपैआमे। 7300। हँ, ई 9300के मोबाइल अगर हमरा सब्सक्राइब कए कऽ आबै छियै, फॉलो कए कऽ आबै छियै फेसबुकके माध्यमसँ, तऽ अहाँके मात्र 7300 रुपैआमे ई मोबाइल भेटत। 2000 रुपैआ अहाँके छूट भेटत हर मोबाइलपर। आओर सब मोबाइलके कंडीशन अहाँ देख सकै छियै, बहुत नीक छै, बहुत अच्छा छै। देखियौ सब मोबाइल अहाँके हम देखा रहल छी, एक से एक छै। 8 256 छै, एकर 7300 रुपैआ छै। 5300मे ई अहाँके मोबाइल। अहाँ आबू आओर अपन मोबाइल ई बनाके जाउ मात्र 5300मे। सब एक से एक कंडीशनमे छै। अहाँ मोबाइल देख रहल हेबै। अगर अहाँ हमरा फॉलो कए कऽ आबि रहल छियै तऽ अहाँके भैया 2000 रुपैआके छूट दए रहल यऽ। एहिसँ बेसी केओ ककरो लए की कए सकै छै? अहाँ देखै हेबै, हम खरीद लेलहुँ यऽ आओर भैयाके प्रचारो कए देलहुँ। भैया कहलक जे अगर हमर फॉलो कए कऽ, अगर सब्सक्राइब कए कऽ आबै छै, ओकरा 2000 टाकाके छूट देबै। आओर एक नम्बर चीज हमरा देलक यऽ। अहाँ देख सकै छियै, बहुत अच्छा एतुका नजारो देख सकै छियै अहाँ, बहुत नीक छै। आओर की कही, बाकी देखै हेबै, आवाज कनि नहि आबि रहल यऽ। बाइक और जा रहल छी घरके तरफ। तऽ चलू घर और एकरा करै छियै अनबॉक्सिंग। अनबॉक्सिंग केलाके बाद देखै छियै एहिमे की सब छै। घर गेलाके बाद एकरा करै छियै अनबॉक्सिंग। चलू, हमर साथ बनल रहू हमर ब्लॉगमे और हमर चैनलके सब्सक्राइब कए लिअ, फॉलो कए लिअ और हमर ब्लॉगमे एतना एन्जॉय करैत रहू। और घर जाके एकरा सबसँ पहिले अनबॉक्सिंग करै छी, तब देखै छियै की होइ छै। और भाई जहाँ तक रहलै, ओ भैया बहुत नीक लोग रहै। हमरा मात्र 500 रुपैआमे दए देलक। ओकर प्रचार किछु केलियै आ प्रचारके माध्यमसँ जकरा जे फोन लैके हैत तऽ अपन जाके लए लेब। वला छियै, अपन अन्दर घुसि गेलहुँ हम। आब जा रहल छी ऊपर। ऊपर जाकऽ तब करै छी एकरा अनबॉक्सिंग। चलू, आब जे छै आब एकरा करब अनबॉक्सिंग भाभी सबके साथ बैठ कऽ। तऽ चलू, पहिले करै छी। शुभम हमर हाथसँ छीन लेलक यऽ और आब कए रहल यऽ शुभम अनबॉक्सिंग। आब देखियौ, अनबॉक्सिंग कए रहल यऽ शुभम। की सब छै ओहिमे रे? एमे छै ही माइक। माइक छै, आर की छै? करके आर हे छै। ओहिमे कनेक्टर हेतौ। कनेक्टेड छै। कनेक्टर छौ, माइक छौ, आरो किछो छौ? आर छै ई। चार्जर हेतौ ओहिमे, देखी तऽ। ई चार्जर छै। आर आर ई चार्जर छै एमे। ओ ओ कनेक्टर एकटा गिर गेलो आईफोन वाला। आईफोन वाला कनेक्टेड छै। तऽ अहाँ सब देख लेलियै एहि सबमे की छै। आब एकर यूज करै छियै आओर देखै छियै कते आवाज क्लियर आबै छै, की आबै छै। चलू पहिले आब एकरा कनेक्ट कए कऽ फेर एकर वीडियो बनबै। Welcome to my blog. तो गाइस, आज का ब्लॉग बहुत मजेदार होने वाला है। मेरा नाम है शुभम और मेरे चाचू और मेरे चाचू का ना लाइक सब्सक्राइब कर दीजिएगा। बहुत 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 मेहनत कर रहे हैं। बड़ी अच्छी तरह से लाइक सब्सक्राइब करिएगा। हमको मैथिली बोलने नहीं आता है, लेकिन हम कोशिश कर रहे हैं। तो आप ये सुनिए। क्या करे छी तू? ई ई की मजा नहीं आ रहा है? की करे छी तू? हमर हमर चाचू का लाइक सब्सक्राइब कर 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 दही और और वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दही, आगा बढ़ाबी और फॉलो फॉलो करी। सब देखने हेबै जे दुकान पर गेलहुँ, भैया बहुत नीक लोक रहै। तऽ ओ भैया कहलक जे दुकानके प्रचार कए देल। तऽ 2 मिनट ओकरासँ हिन्दीमे हम बात केलहुँ, तऽ ओ कहलक जे ठीक छै, जे कोनो बात नहि, अहाँ अपने भाषामे अहाँ प्रचार कए दियौ। तऽ हम समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? आश्चर्य रहि गेलहुँ जे हमरो केओ कहलक प्रचार करै लए। भैया से मिलके बहुत खुश भेलहुँ, किया तऽ भैया जे छै ने बहुत सारा एहन बातो कहलकै। ओकर वीडियो हम नहि बना सकलियै, लेकिन जे छै ने ओ भैया कहलकै जे आप हिंदी में बोलिए, तऽ हिंदी में हम ओकर प्रचार नहि केलियै, हम अपन भाषामे प्रचार केलियै। तऽ एतुका आदमी शायद हमरा नहि लागै छै कि ओ जगह जाय पेतै। तऽ ताहि दुआरे से जे छै ने हम जे छै 2 मिनट जे छै खाली ओकर बाजि दै छियै हिन्दीमे। ओ कहलखिन रहए भैया जे जे कनिटा हिन्दीमे बाजि दियौ, तऽ हम हिन्दीमे बाजि दै छी। तऽ हम इएह कह हम हम यही कहेंगे आप लोगों से, आप लोग को अगर आप लोग बोकारो से हैं तो आप लोग चास आइए। दुकान का प्रचार किया हुआ है, उस दुकान पे से आप विजिट करें एक बार, कम से कम एक बार जरूर विजिट करें। और अगर मेरा वीडियो देख रहे हैं और मेरे फेसबुक पेज को फॉलो किए हैं होंगे और मेरे चैनल को सब्सक्राइब किए होंगे, तो आपको 2000 रुपये का डिस्काउंट मिलेगा हर एक सेकेंड हैंड मोबाइल पे। तो आप एक बार उस भैया की दुकान पे जरूर जाएं। कॉन्टैक्ट नंबर दिया गया है, प्रचार किया हुआ है, तो आप लोग उस दुकान पे अवश्य जाएं। बहुत बहुत धन्यवाद। प्रचार आप कए देलहुँ ओ भैया के। तऽ अहाँ सब देख रहे, बहुत नीक नजारा छै। आवाज ओ बहुत अच्छा क्लियर आबि रहल छै। आब शायद नहि होना चाही प्रॉब्लम। तऽ चलू, अगर ई सब ब्लॉग अहाँके सबके अच्छा लागल है, तऽ अहाँ सब जय मिथिला, जय मैथिली जरूर एक बेर कमेंट कए देबै, ताकि हमरो मनोबल ऊपर रहे। बाकी बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखै के लेल।